जय विष्णु भगवान। हम आइ कार्तिक मासमे तुलसी बारहमासा नहाय काल नहा सोना कऽ बैसलहुँ, घाट सभटा दऽ देने छी आ ई सातम कथाके ई हम अन्तिम भाग जे छै से एखन दऽ रहल छी। तऽ ई कथा सुनू। आ छोटकी ओतऽ जे गेलखिन ने बाप, तऽ देख कऽ मन एखन हुनका घर नहि, घर कहाँ, घर कहाँ, दुआर खन्तर मन्तर बैसक देलखिन, बिस्कट कटिया पानि देलखिन, जे जुड़लनि से कऽ कऽ खाय लए देलखिन। छाती फाटि गेलनि हँ। कहै छथिन, हे दाइ, अहाँ भायके उपनयन छी, अहाँ सब अबै जेबै। कहलखिन, हुनका तऽ घोड़ा दुला छनि, ओसभ तऽ घोड़ा दुलासँ अथिन, लेकिन हमरा तऽ सबके तऽ नहि अछि, हमसभ तऽ प्यारे आयब जाहि दिन बेटाके उपनयन रहनि। तीनू बेटी, तीनू दुला, तीनू जमाय, तीनू घोड़ा, छोटकी प्यारे एलखिन हेँ। माय पड़े छोड़ि कऽ तीनू बहिनके भरार घर केलखिन हेँ, छोटकीके भानस घर केलखिन हेँ। छोटकी करै धरै छथिन, सभके खुअबै पिअबै छथिन, अपना खाय बेरमे किछु नहि रहै छनि, सभटा उड़ि पुड़ि जाइ छनि। किछु दिनके बाद कहलखिन, हे माँ, हमरा सबके कि ने से आब विदा कऽ दितहुँ, घर दुआरि बाल बच्चा बिलटैत हैत। कहलखिन, बड़ बढ़िआँ, आइ रहि जाउ, काल्हिखन विदा कऽ देब। काल्हि रह आइ रहलखिन हेँ। माय सब घरमे मानि दिया दऽ देलखिन हेँ, सैर पासा दऽ देलखिन हेँ। कहै छियनि, देखै छियनि केहन बेटीके केहन भाग छनि, केहन सोहाग छनि। देखऽ गेलखिन हेँ, जेठकी देहपर गेलखिन हेँ तऽ देखै छथिन मानि दिया जरै छनि, सैर पासा खेलै छथि, हाँ ठीठी करै छथि। बड़ खुशी, बड़ आनन्द भेलखिन हेँ। तिनका छोड़ देहर पर गेलखिन हेँ, देखै छथिन मानि दिया जरै छनि, सैर पासा खेलै छथि, हाँ हाँ ठीठी करै छथि। बड़ खुशी, बड़ आनन्द भेलखिन हेँ। तिनका छोड़ देहर पर गेलखिन हेँ, देखै छथिन मानि दिया जरै छनि, सैर पासा खेलै छथि, हाँ हाँ ठीठी करै छथि। बड़ खुशी, बड़ आनन्द भेलखिन हेँ। छोटकी देहर पर गेलखिन हेँ, कहाँ घर, कहाँ दिया, कहाँ बाती, कहाँ ओझा, कहाँ ओझा, चट मारथिन पट उठनि। देख कऽ छाती फाटि गेलनि हेँ, कानऽ लगलखिन हेँ। घरे घरेसँ बेटी जमाय निकलखिन हेँ। कहै छथिन जे हे माँ, की भेलै तेरा देह चढ़ि कानऽ एलहुँ हेँ? कहलखिन, हे दाइ, अहाँ सबके भाग सोहाग देखलहुँ हेँ तऽ बड़ खुशी, बड़ आनन्द भेलै। हिनका देख कऽ छाती फाटि गेला। कहलखिन, हे माँ, एखन बड़ राति छै, जाकऽ सुति रहू, प्रात हैत एकर समीक्षा कहब। प्रात भेलै, आब गोबरे गंगे माटिए ठाँव भेलै, सोनाके कलश राखल गेलैए। जेठकी बेटी हाथ देलखिन हेँ, सोना हार निकालि लेलखिन हेँ। तिनकर छोट हाथ देलखिन हेँ, हीरा हार निकालि लेलखिन हेँ। तिनकर छोट हाथ देलखिन हेँ, फूलक माला निकालि लेलखिन हेँ। तिनकर छोट हाथ देलखिन हेँ, आगाँ घुमि घुमा समारी आबि गेलनि। कहलखिन हेँ, माँ सुनू, हमसभ ओहि जन्ममे चारि चिड़ैया रही, नन्दन वनमे चन्दन काठी बिछैत रही। कतिकानी मसुआनी मास करऽ जाथिन, सभठाम छोटकी आगू होथिन। हे बहिनो, चलू जाइ छी मास करै लए। हमसभ कहियै, हमरा सभके नहि निमहत, ओसभ मानव छियै, बेटी पुतोहु होतै कऽ धऽ कऽ रखने रहतै, खाय लए देतै, आबि कऽ देतै खाय लए। आ हमरा सभके तऽ उएह मानवसँ खोता चोता उजाड़ि कऽ फेक देत। हमसभ कतऽ जायब? हमरा सभके नहि निमहत। कहलखिन, नहि चलू ने निमाहने नहि निमहत तऽ की जाइ गेलहुँ हेँ मास करै लए, हमरा सभके जाय दै छथि। माछी सभके खीरा औखरी फोका मखान सएह खा कऽ रहै छी। भूख लगै छलै, आँटि जुटि कऽ रहै छलहुँ हेँ। हिनका नहि रहल जाइ छनि। हेमाके भरि गंगाजी हेल डुलि अर्घा घूमि घुमा समारी खा लै छथिन। माछी सबके माछ पुरलै, सब अपन अपन घर गेल। हमसब कहलियै, अपना सब कतऽ जायब? चलू जे छै से सब खोता चोता उजाड़ि देने हैत, चलू जाइ छी काशी विश्वनाथ। काशी विश्वनाथ गेलखिन हेँ। कहै छथिन जेठकी जे हम अगिन झँपि लेलहुँ हेँ। तऽ कहलियनि जे काशी विश्वनाथ, हम अगिन झँपि लै छी, देह त्याग करै छी, मनुष्य धारण करै छी, हमरा राजा भास्कर कोखिमे जन्म देब, हमरा एकटा राजासँ बियाह हुए। ततियान मोन रहए। तिनकर छोट कहलखिन, हे काशी विश्वनाथ, हम अगिन झँपि लै छी, देह त्याग करै छी, मनुष्यक देह धारण करै छी, हमरा राजा भास्कर कोखिमे जन्म देब, हमरा एकटा पंडितसँ बियाह हुए, पंडित बियाह होथि। तिनकर छोट कहलखिन, हे काशी विश्वनाथ, हम अगिन झँपि लै छी, देह त्याग करै छी, मनुष्यक देह धारण करै छी, हमरा राजा भास्कर कोखिमे जन्म देब, हमरा एकटा महथा बियाह होथि। तिनकर छोट कहलखिन हे, छोटकी कहलखिन, हे काशी विश्वनाथ, हम अगिन झँपि लै छी, देह त्याग करै छी, मनुष्यक देह धारण करै छी, हमरा एकटा पुरहितिया ब्राह्मण बियाह हइ। ततियानके नानी कहलखिन, ताहि दुआरे हुनका प्रतिभा लागल छनि। हे माँ, हमरा सबके विदा कऽ दिअ, बहुत दिन भऽ गेल। बड़ बढ़िआँ तीनू चारू बहिनके बेटीके एके रङ्ग दऽ लऽ कऽ विदा केलखिन हेँ। छोटकीके जे छै से किछु नहि जाइ छनि, उड़ि पुड़ि जाइ छनि। आधा रास्ता गेलखिन हेँ, कर्मी साग हलल पुलल छै आ तीनू बहिनके एके रङ्ग रूप जाइ छनि। कहै छथिन कि जे कर्मी साग देख कऽ जे हे बाभन, मैया निसुखिया नहि किछु देलनि हेँ, कनि बैसू एहिठाम, कर्मी साग तोड़ि लै छी, धियापुता आयत तऽ आगू तऽ की देबै? कर्मी साग तोड़ऽ गेलखिन हेँ। विध विधाता जाइ छथिन। कहै छथिन, हे विध तऽ की विधाता, एहि बाभनके किछु कहियौ, बड़ दुःख छै। कहलखिन, चलू चलू, दुनिआँ संसार एहिना दुःख सुखके छै। कहलखिन, नहि से तऽ नहि हैत, किछु कहबै नहि ताबत तऽ नहि जायब। कहलखिन, जो साग छुटियै, सोन भऽ जइयै, दिन गोर जइयै। एलखिन हेँ। कहै छथिन, हे बेटी, बना लिअ, झाड़ि लिअ, धो लिअ। बेटी बनेलखिन हेँ, झाड़लखिन हेँ, धोलखिन हेँ, लबे चूल्हा लबे तोलामे करऽ गेलखिन हेँ। बड़ बुधियार छलखिन हेँ बेटी। हर हर गरगर करै छथिन। कहै छै, हे माँ, एहिमे हर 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 गरगर करैए, हर हर गरगर करैए, तऽ की करबै? पयर उपास पयर रहू, प्रात आयत आँखि देख कऽ खायब। प्रात भेलै, देखऽ गेलखिन हेँ बाभन, हमरा सागमे सोन भऽ गेला। राजा देखत तऽ डाँड़त, बनिआँ देखत तऽ मारत। से नहि जाइ छियै राजाके दऽ दै लए। गेलखिन हेँ राजाके दै लए। विध विधाता कहै छथिन, देखियौ हिनका दिन घुरलनि हेँ। जाइ छथिन राजाके दै लए। आगूमे जा कऽ ठाढ़ छथिन। कहै छथिन, अहाँ कतऽ जाइ छी? कहलखिन, हमरा सागमे सोन भऽ गेलै। राजा देखत तऽ डाँड़त, बनिआँ देखत तऽ मारत। से नहि जाइ छियै राजाके दै लए। कहलखिन, जाउ जाउ, अहाँके दिन घुरल हए। चारिटाके तीनटाके तीनू कोनपर भऽ तोरा गाड़ि दियौ आ एकटाके तोड़ाउ, फोड़ाउ, भजाउ, खाउ, ओहिसँ धन सम्पत्ति हैत। सएह केलथि। तीनटाके तीनू कोनपर गाड़ि लेता, एकटाके तोड़े लेता, फोड़े लेता, भजे लेता, खेलेता, ताहिसँ धन सम्पत्ति भऽ जेतै। एहिठाम जे छै से खर खोँटल जाइ छै। जेहन पहिले चिड़ैया खोँटि कऽ कहथिन, जेहन पहिल चिड़ैयाके हेतै तेहन ककरो नहि होइन, जेहन पाछू भेलनि तेहन सभके होइन। जेहन पहिले भेलनि तेहन ककरो नहि होइन, जेहन पाछू भेलनि तेहन सभके होइन। जेहन पहिले भेलनि तेहन ककरो नहि होइन, जेहन पाछू भेलनि तेहन सभके होइन। जय विष्णु जय विष्णु वेदा प्रमाण। आब जे छै से कातिकके सातो खण्ड तुलसी बारहमासा नहा सोहा घाट परके सभटा हम दऽ देलहुँ। गलती पलती जे हुए, ओना तऽ कहै छै जे हरि अनन्त हरि कथा अनन्ता, सभके कथा अलग अलग अबै छै। हमरा जे अबै छलए चाचीके सँ सुनने प्राप्त केलहुँ, से हम अहाँ सभके समीप रखलहुँ। भगवान जे सभ सुनब तिनका विष्णु भगवान जे छै से कल्याण करता। ई कहि कऽ जे छै से हम गोर लागै छियनि विष्णु भगवानके आ ई आइ कातिकके कथा समाप्त भेल।